नमस्कार प्रणाम ये दर्शक बंधु, आइ फेर से एलहुँ हन अहाँ सबके बीच एकटा बटगबनी गीत लऽ कऽ, मधुश्रावणीके बटगबनी गीत लऽ कऽ। तऽ हुनकासँ निवेदन जे हमर चैनल अखन तक सब्सक्राइब नहि केलहुँ हन तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर गीत जे छै हमर सुनब, नीक लागत तऽ लाइक करब, शेयर करब, कमेंटमे सेहो बतायब। तऽ अखन जे छै मधुश्रावणी जे छै आबैवला यऽ। यै अपना मिथिलाञ्चलमे फुललोढ़ी जे चालू होइए वएह फुललोढ़ी जे छै आबैवला यऽ। तऽ अखनेसँ जे छै हम तऽ हुनका सबसँ कहै छियनि जिनका नव नव शादी भऽ गेलनि हन हुनका सबके कहै छियनि कि गीत जे छै अखनेसँ सीखने रहब तहन जे छै बटगबनी गेबै ने, फूल लोढ़ै लए जे जेबै आ कते कते दूर जाइ छथिन हमर बहिन सब, तऽ की एहिना सुनसान जेबै? हे ताहि चलते कहै छी अहाँ सब गीत जे छै जरूर हमर चैनल सब्सक्राइब करब आओर हमर ई चैनलपर जे छै नीक नीक पटगबनी सब जे छै नीक नीक भगवतीके गीत भी सुनैके मिलत। तऽ बस अपने सबके जे छै चलू आइ जे छै वही मधुश्रावणीके जे छै शुभ अवसरपर जे छै अखन अहाँ सबके हम सुनाबै लए जा रहली हन बटगबनी गीत अपन मिथिलाञ्चलके। तऽ चलू सुनाबै छी। टिकबा गढ़ाए पिया मांग पहिराए गेला, चली भेला बीजू बनसी कर हे सखी। टिकबा गढ़ाए पिया मांग पहिराए गेला, चली भेला बीजू बनसी कर हे सखी। टिकबा जे पेढ़ै धानी मन मुसुकाबई, पिया मिलल राम के सा मन हे सखी। टिकबा जे पहिरै धानी मन मुसुकाबई, पिया मिलल राम के सा मन हे सखी। चली भेला बीजू बनसी कर हे सखी। घर पाछुआर बामे एक घर हजामा हे, हुनके से चिट्ठी आली खेब हे सखी। घर पाछू वारबा में एक घर हज माहे, हुनके से चिट्ठी आली खब है सखी। जहाँ जहाँ जई हरे हजमा 10 20 करे, तहाँ चिट्ठिया राखी है अच्छा पाए हे सखी। जहाँ पर देखी हरे हजमा 10 20 करे, तता चिट्ठिया राखी है अच्छा पाए हे सखी। जहाँ पर देखी हरे हजमा असगर बालाम जी के, तहाँ चिट्ठिया राखी है पा सारी हे सखी। जहाँ पर देखी हरे हजमा असगर बालाम जी के, तत चिट्ठिया दी है ना पा सारी हे सखी। चिट्ठिया जे पढ़ै बालाम कते धानी लिखलन बिरोग हे सखी। चिट्ठिया जे लिख पढ़ै बालम मने मुसुकाबै, कते धानी लिखलन बिरोग हे सखी। लियौ लियौ आयो राजा अपनी नो करियायो, हमें जयबै धानी केरा देशयो स्वामी। हम